बाप रे भाई जे भुटिया कनिया हमरा जे हवो अबै है चुतर के तऽ जेना बुझाय गुरगुरा गाय पर टहल रहल है की अहाँके काम खत्म होते आ तू अहाँके दिने हमरा भऽ गेल रहा कहले कनि मलहम लगा दे तऽ की कहल नहीं लगा दे आ बुढ़बा के तू पिछवाड़ा हगवा रे जाइ बजर छी खसुआ का मंगनी में हुआ बचिए पैसा देते 800 का रोज आ- बाप रे बाप बाप रे हे भगवान कोन दुख दऽ देला हमरा कोन दुख दऽ देला जहिया से हमरा गाय में हगोठ भेल हन तहिया से बुझियौ रगड़ैत रगड़ैत हमर जे है गाय खूने खून भऽ जाइ है लेकिन हगोठ नहि छूटै है तऽ बाप रे बाप बाप रे कते हगुआ कते हगुआ कते हगुआ अपनो से हगुआबै छी तऽ हमरा जे हाथ दुखा या जाइए काका की भेलनि कनिया कनिया बाप रे बाप बाप रे बाप इधर आ, इधर आओ इधर आओ लाज शरम नहि बुरा केना करी है की कहै छी हम्म, आ, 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 अरे ऐसे कैला करै छथिन पागल के जैसन ये कनिया पागल नहीं तऽ हम नहि कहै छी का हमरा तऽ मजबूरी है तें दुआरे एना कऽ रहल छी कहली की हाँ अरे जहिया से हमरा हगुएत भऽ गेल ने चुत्तर पर तहिया से बुझियौ हगवाबैत हगवाइत परेशान भेल छी का अरे तऽ दबाई करैथिन न तऽ ओहि पोल में कैला लगल छथिन पोलो टूट के गिर जैतै कोई नहीं हमरा देखे वाला है दुनिया में ना बेटा है ना पुतहु है हैं ना बेटी है ना दामाद है कहबै केकरा दिल के बात आ के सुनतै हमर दिल के बोली बुझलियै अरे तऽ डॉक्टर बैठे न है डॉक्टर लग जाइथिन कहली की हाँ कहली की जे हमरा कनि अहाँ जे है पछुए तऽ हगुआ देब तऽ 400 रुपैआ अहाँके देहारी हम देब गे दाय गे दाय केहन छथिन बेलज्जा है लाज शरम नहि होइ छनि हिनका है हम कथी हम जन बन छी तकर मतलब कथी हिनकर हम कथी गाड़ के हगुआ बेला जेबनि है अरे तऽ कोनो काजे न भेलै अरे पंखा खोलि दे पंखा में बैठल रहब आ खाली हमरा हगोबैत रहब पछुएत बजे बुझली? खसौना बुढ़वा कहीं के है हमरा खेती बाड़ी के काम कहब से हम कऽ देब है यहाँ के हम ई सब काम करे ला आयल छी हम देखियौ देखियौ हमरा अंगना में यहाँ रहबै कोई नहीं देखते ना कोई बुझतै अहाँ खाली हगुआयब 400 के बदला कहबै तऽ 500 अहाँके देब लेकिन अहाँके बैठल बैठल तऽ देहारी भऽ रहल 500 बजर खसौना बुढ़वा कथी है कथी समझ लेले छी हमरा है हाँ यहाँ के ई सब हम करब हमरा घर वाला सुनत हमरा मारत ना बजर खसौना कहीं के टुनकी वाला कहीं तऽ के क्या गो रुपया लै कहू क्या अरे हम नहीं लै छी ऐसे ऐसे पैसा थूक दै छी हम हाँ ये घिनौना काम करे कि पैसा हम कमाएब बजर खसौना अच्छा ठीक है 500 नहीं लेब तऽ अहाँके हम 600 रुपया देब हम 600 रुपया पर नहीं एहन काम करे छी हमरा 1000 रुपया देथिन 1000 रुपया हाँ बुझियौ ई तऽ डबल देहारी अहाँ कहि रहलियै हन आँय कैला ने कहब डॉक्टर लग जाइथिन तऽ 4000 5000 10000 रुपया ले लेता हम तऽ 1000 रुपया मांगे छियै अच्छा ठीक है का ठीक है का 1000 रुपया यहाँ के देब लेकिन खून नहीं बहे के चाहिए एको बूंद हमरा बजे बुझली खसौना बुढ़वा कहीं के है एक तऽ हिनका पहले से गाड़ में बीमारी छनि आ ऊपर से हम नोचबनि तऽ खून नहीं बहतनि अच्छा ठीक है चलू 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 आ, आओ। एना एना काम करब बजर खसुआ टुनकी वाला गे माय गे माय कथी खाना पीना बनैए घरमे तऽ कुछो नहि है नहि दालि है नहि चाउर है नहि मोर मसाला है केना की करिए आँय ई कते दिन पेट मानेवाला है आ भूखले कई घड़ी रहबै हमरा तऽ किछु समझ नहि आबै है की करू नहि करू ये मामा पुरवाली दीदी छियै ये की भेल बुटिया दीदी कहली कि से दीदी कनी लहसुन है आ कनी देबै दूर जाओ अहाँ तऽ आरो युग में भूर करे ला कैला आबै छी कथी भेलै हमरा घर में लहसुन है है आ प्याज है अहाँके की कहू दुखनामा आइए हमरा घर में तऽ नहि आटा है नहि चाउर है नहि मर मसाला है नहि दालि दलिहन है कुछो नहि हमरा घर में है तऽ अहाँके दालि- लहसुन कतऽ तऽ से खाइ छथिन कहाँ से की कहै छी कहियो ओकरा घर जाके मांगि के खा लै छी कहियो केकरो घर जाके खा लै छी मांगि के आइए केनाहु के दिन काटै छी आइए तऽ घर वाला कमाइ नहि यऽ दूर जाउ ओ कमैते रह तऽ हमरा दुख होइते रह आँय घरवला नहि कमाइ है तब ने दुख कटै छियै ये गे दाइ गे दाइ एगो बात बोलिए ने दीदी कथी हाँ? बाजू ने देखियौ हम तऽ एक तऽ अहाँ हमरा दुख सुनैली तऽ हमरा से देखल नहि पार लगल है पहिले हमरो एनाहिते बड़ दुख तकलीफ होइ छल पर हे हमरा एगो एते सुन्दर हमरा काम लगलक हन आब हमरा कोई चीज के दुख तकलीफ नहीं होइ है ये बहिन अगर कोनो काम छन तऽ हमरो लगा देथिन हे अरे झाड़ूए मार के पोछे मार के बर्तने बासन माज के पेट तऽ कम से कम भरबै। पता आँय? छनि ओ ढोरबा काका नहि छनि हाँ। जे पूरा खेत उत के काम सब करवाबै छनि जन बन लगा के? हाँ हाँ। उहे बेचारा हियाँ हम काम करै छी, हमरा बड़ अच्छा देहारी दै है। कते के दिहाड़ी दै है? हमरा 1000 रुपया के रोज दै है। आइए तऽ हमरो 1000 रुपया मंगा दिअ। हिनका हमरो घर परिवार कोना ही चलत? अरे 1000 रुपया तऽ नहिए देतै, 600 रुपया हम दिलवा देबनि। 600 रुपया? हाँ। चलू, 600 रुपया देतै रोज के तऽ कते भेलै? 18,000 के महीना भेलै। आँय, कम से कम 18,000 के आ महीना पता तऽ छनि? कमाएब। पैसा कमाए लगथिन तऽ कोइ चीज के दुख तकलीफ नहि होतनि। हमहूँ तऽ सेहे चाहै छियै कनिया, हमहूँ सेहे चाहै छियै कि हमरा दुख तकलीफ कोनो चीज के नहि होय, कियाकि देखियौ लोक जवानी में दुख काटि लै है लेकिन बुढ़ापा के दुख बड़ खराब होइ है, बुझलियै? तऽ बात सहिए कहै छथिन दीदी। तऽ चलू ने। चलथिन ने, हम मिलवा दै छियनि, हम काम धरवा दै छियै। चल। चल। चलू, गेट खुलले है। तऽ अच्छा। रहै जाथिन ने। आबै तऽ बंद कर, चलू। बाप रे बाप, बाप रे बाप, अकेले हमरा हगुआर पारो नहि लगै है, अकेले हगुआर पार नहि लगै है। हगबैत हगबैत कोनो हाथ दुखा जाइ है। आँय, एकटा जनो जे रखने छै 1000 रुपैआ पर, से घोचिया लेट के अबै है, का लेट के अबै है, तब अपने हगबैत हगबैत परेशान भऽ जाइ छी। ई अरे काका, आ गेलियै? कैला लेट के एबै? जे टाइम रहतै ओहि टाइम पर ने अयबनि। आइ करियै। बोलियनि की काका? अते किया लेट लगा देलियै अहाँ? अरे- सबे सकाल नहि अबितियै, 8 बजे के टाइम देल है तऽ। हाँ, आँय? तऽ हम अपना घर पर काम धंधा नहि करब, खाना पीना नहि बनायब हम? अच्छा ठीक है, कोनो बात नहि, कोनो बोलियनि बात कि नहि। से एगारह जन के खोज के हम लेलियनि हन। ओ। कैला तऽ हम अकेले थकि जाइ छली ना, ओहि लागी। से तऽ अहाँ तऽ अकेले थकि जाइ छली का, लेकिन ई बेचारी हगुएथिन हमर पछुएत के। आँय? कहलियनि कि आँय? अगर कोनो काज देथिन तऽ हम करै ला तैयार छी, ई पापी पेट जे नहि करबा। देखलखिन काका, देखलखिन, सब काम ही करतनि। हम कहै लए छी अहाँके खोलि कऽ कहाँ बात कहलियै कि नहि सबटा? काका, हम खोलि के नहि बात करलखिन, ई अपने करथिन। देखू कनिया, ई हमर घर भेल आ तऽ कोइ आदमी हुलकियो नहि मारि सकै है। कऽ कहलहुँ कि हमरा जे पछुएत के यहाँ 3.5 घंटा हगुआ दियौ। 3.5 घंटा? हाँ। साढ़े अहाँके तीन छओ घंटा? सए रुपया देहारी हम देब रोज के। कहलियनि कि 600 रुपया में की होतै? कम से कम 800 रुपया देथिन ने देहारी। ठीक है, ठीक, हम देली, हम देली। दुख नामा अहाँके बुझै छी हम। चलू, शुरू भऽ जाउ, शुरू भऽ जाउ। हैया आउ, पहिले ऊपर आउ, ऊपर आउ अहाँ। हाँ। लथिन, हौआ दै छै। आहा। आहा। दीदी, एक तरफ अहाँ हगुआ, एक तरफ हम हगुआबै छी। है एके बेर नहि, बेरा बेरी, बेरा बेरी। ई दीदी, थाकि पहिले जेथिन तब अहाँ। करथिन। ठीक छै, हम हौआ दै छियनि। कहलियनि कि हाँ। आराम बुझाइ छनि? ई आराम तऽ बढ़िआँ बुझा रहलै हन का। आइ लेकिन साँझेमे पाइ दऽ देथिन। बुझियौ की? साँझेमे दऽ देब की? अहाँके काम खतम होतै आ तुरंत अहाँके अरे बाप। आहा। आहा। के हम कऽ दै छथिन गदैया गदैया। जेना लगे बुढ़ा के हैजा कलरा पकड़ लेते नहीं। अरे हैजा कलरा नहि, पुरना अचार संगे रोटी खेने रहियै भिनसरे भिनसरे, उएह हवा छुटि रहल हन, बुझलियै? आहा। हवा बढ़िआँ जकाँ। बाप रे बाप रे बाप। हौआ आबै तऽ छियै। ओ बाप रे बाप। आहा। कते कऽ दै छथिन। भुटिया कनिया। कते कऽ दै छथिन। हटि कऽ रहू ने, अहाँ उड़िया जायब। हाय। आँय? बुढ़ा बजर खसुआ कहीं के। देखै नहि छियै कब छुटि रहलै हन से? उड़िया जायब। दीदी, यहाँ हौआ देथिन। ठीक है। हौआ देथिन। आहा हा हा, बाप रे बाप, ई छोटकी कनिया के आहा। बाप रे बाप। बाप रे बा, ई तऽ घर के उड़ा फेर हम सब चलिए जेबै तऽ। एना जे करथिन तऽ नहि हौआ देबनि। की कहै छी कनिया, लाख कोशिश करै छियै, नहि पदब, नहि पदब, लेकिन सरवा पदा जाइ तऽ है। एना करथिन तऽ केना हम सब काज करबनि हिनकर? बुझियौ। से कहथिन ने। हाँ हाँ हाँ, बाप रे बा, ई जे भुटिया कनिया हमरा जे हवा अबै है चुतर के तऽ जेना बुझाय गुरहुरा गाय पर टहलि रहल हँ, तेना बुझाइ है। बढ़िया जकाँ, बढ़िया हो जकाँ। तऽ गेलन, आब कते करियन हैं? 1000 में जेना लगै छै कीन लेले छथिन। बुझियौ, 1000 दै छी, सब पेंशन उठा के अहीं सबके दऽ रहल छी ना। आइ बाप रे बहिन बाप। के अरे मंगला भैया के कनिया है भुटिया काकी, ई तऽ बाली ढोरबा काका के हगुआबे के मैया के मैया एहन काम करे। छी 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 छी, मंगला भैया सुनते तऽ की कहते? जा छी हम कहला, देखियौ तऽ, छी बाबू। आराम बुझाइ छनि? ए हे हे, एकदम आराम बुझाइ है। खाली खून नहि बहै, बुझली। नाखून तऽ बड़का बड़का छल हमर। हाँ हाँ हाँ। एना करियन काका, अथी कथी कहै छै, कंघी से खकोर दियन। हाँ? नहीं नहीं, कंघी से नहीं, ये तऽ गैर जात हमरा कंघी नहीं नहीं करत। ठीक है यहाँ के। है तऽ सुकून बुझात। हाँ। ई मौगी हमर कत्ता चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जान, घर द्वार के खुले छोड़ि देने है। हाँ मंगला भैया। हाँ, हाँ। तोरे तन जाइ छलियै हँ। हमरा एतऽ? हाँ। की भेलै, भोज भात है गाँव में की? नहीं हो, एगो बात कहे के छल हँ। दूर हम अपने अभी टेंशन में छी, हमर बहू कतऽ ने कतऽ चलि गेलै, घर खुले छोड़ि देने, खाना पीना उघारे है। तोरा बहुए के बारे में एगो बात कहे के छल हँ। बहुए के बारे में? हाँ। की भेलै, कतऽ गेलै हमर बहू? तोर बहू एगो बढ़िया नौकरी धलका हँ। बढ़िया नौकरी? हाँ। कोन नौकरी, सरकारी नौकरी भेलै की? ए सरकारी नौकरी के लायक है जी, ढोरबा काका हियाँ नौकरी धलका हँ। ढोरबा काका हियाँ? हाँ। ओ बुढ़बा तऽ अपने गरीब है, भिखारी है, कर तू दोसर के कोन नौकरी धरेते? केहन नौकरी से सुनबा है तू पहले तब ना। केहन नौकरी? अरे हगुआबे है। हगुआबे है? हाँ। अरे कथी? अरे ढोरबा काका के अथी हगुआबे है, पिछुआरा। ई ढोरबा बुढ़ा के पिछुआरा हगुआबे है? हाँ। अरे तोरी की आइ तक हमरा तऽ कनी घमौरियो ने फोड़लक, हगुएबे ने केलक, आइ ढोरबा बुढ़ा के पिछुआरा हगुआबे है। हाँ, आ उहो छलै, भुटियो काकी छलै हँ। ई जरूर भुटिया मौगी हमरा बहू के सिखा पढ़ा के चढ़ा के लऽ गेल होती, अखनी हम बताबै छियै। हाँ, जो बौआ तू जो। जा जा जा। ई आइ तक हमरा हगुएलक ना, आइ बुढ़बा के गाँड़ हगुआबे है, जाइ छियै बताबै छियौ। हगुआ बढ़िया जका। कहलियनि काका, आइ आब तऽ साँझ पड़ि गेल, पाइ देथिन ने घर जेबै। हाँ हाँ हाँ, तू के। हाँ काका, आब तऽ टाइमो खत्म हो गेलै। आधा घंटा यारो, आधा घंटा यारो। आधा घंटा के एक्स्ट्रा पैसा लेबनि, 500 रुपैआ। ओवर टाइम के पैसा लेबै। अरे देबै, ओवरो टाइम के पैसा देबै हिनका सबके, चिंता किया करै हाँ तऽ छथिन? दे देब तऽ देखथिन काका, हम सब अपना पेटे ला काम करै छी। खाली खाली काज पर ध्यान दियौ, जे काज ला अहाँ ले आयल छी। हमरा तऽ लगै छै कि काका हिनकर वाला नौकरी कहीं हमरा सबके नहि पटि जाय। सही बात कहै नहीं छी। पटत, नहीं पटत, हाथ धो देब अहाँ, लाइ ओहि साबुन से हाथ धो लेब। साबुन के पैसा अलगे देथिन। हाँ, साबुनो के पाइ देब। बाप रे बाप, पहिले से तऽ सुधार भेल ने। अरे तोरी के ई देख, ई देख, ई ढोरबा बुढ़वा के गाँड़ हगुआ रहले, आइ तक हमरा देह ने हगुएलक, आइ बुढ़वा के देखियौ केना पिछुआरा हगुआ रहले, अखनी हम देखाबै छी, अखनी हम केहन देखाबै छी। बुझाइ छै? अच्छा लगै छनि? बढ़िया बड़ बढ़िया बुझा रहल, बड़ चिकन बुझल, इधर हरामजादी कहीं के, इधर इधर, ई भोटिया मौगी हमरा बहु के बिगाड़ देने, ई भोटिया तेल भोटिया। तऽ तू कहला हमरा माछ, हम तोर बाप छियौ। आई बुढ़वा। तू ढोरा के कनी आइ, आइ, आइ। उतर उतर उतर। हमरा काम में किया बाधा तू दऽ रहल नीचा उतरा तू। आइ? आइ? बुझौ तऽ तू हमरा बहू के किया बजा के लेला हो हगुआबे ला, किया बजा के लेला? तोर बहू के? हाँ? हम तोर बहू किया बजबो, क्या तोर बहू? हमारी बहू है मटकी। अरे इसको हम थोड़े बजाया है। क्या? वो तो ये भुटिया मौगी बजा के लाया है। ओ तब तू नौकरी करै छी तऽ हमरा बहू के तू नौकरी धराबै छी हगुआबे पर? बड़ हाँ? खसौना टुन के वाला कमाए में तऽ घून पकड़ लियो, लकवा धर लियो। देख। हाँ, बहू के कमा के नहीं देबी तऽ की करतै, काम धंधा करते रहै सहिए तऽ बेचारी। कहै, सहिए तऽ कहै। आँय, अरे कमा खटा के नहि देबै, ई बेचारा हमरा 800 के रोज देतै, कोनो खराब छै? अच्छा तो गैर हगुआबे के 800 के रोज देतै। 1000 रुपया देता है, आ ई मौगी के 800 रुपया देता है। एकरा किया दै छै 1000 रुपया? कैला तऽ हम बहुते दिन से काम करै छियै बहुत दिन बुढ़बाई से है ना, त्या दुआरे। अच्छा प्रमोशन एकरा के नहि छै ने? प्रमोशन, हाँ, 200 रुपया हाँ। बढ़ा देने छियै। हाँ, अगला महीना से इसको ही बढ़ा देंगे, 1000 रुपया कर देंगे। एकरा तऽ आइ के बाद की अहाँके नजरो नहि आयत, अहाँके कनिको लाज शर्म हो जाय बेटी पुतहु से पिछुआरा हगाबै छियै? हैं? देखो अरे, लाज शर्म होय है। तो मंगनी हगुआ बात है, हैं? पैसा देते हैं उसको, पैसा देते हैं। कनिको लाज शर्म होबे ने करे, विचार हेबे ने करे। आ ई मौगी केहन है, ई भुटिया मौगी के से ने कोई कहे वाला है, कुछ रखे वाला है? माय गे माय रे बजर खसुआ, अपना तऽ बहू के सम्हारले ने जाय, चली दोसरा के बहू के कहे बहू ला। के नहीं सम्हारल जाए, अखने हम बहू के देखियौ, दै छै मटन, दै छै। आइ तक तू हमरा फसलियो फरली हन, दिने हमरा भऽ गेल राखल, कनी मलहम लगा दे तऽ की कहल नहि लगा दे, आइ बुढ़बा के तू पिछुआरा हगुआ रे बजर जाइ छी। खसुआ के मंगनी में हौवे बचियै, पैसा देतै 800 के रोज। अच्छा हम नहि दै छियौ रुपैआ। तू पैसा दै छी कमा के एको की रुपैआ? की बजै छौ कता से? ई पेरहावा उड़हावा किया देन हो? नहिरा दोसर से। देन ह। नहिरा से। नहिरा से देने सर छै, कोई नहिरा नहीं वाला। हरे के लोग दैया हमरा। हाँ। से पर सुख नहीं भऽ रहल है। चल चल तू किया ने सुख दे, तू सुख देबा, भुटिया मौगी के दहा सुख। जाओ 800 रुपया खते पर भेज देंगे। अच्छा ठीक छै। जा। अरे कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? नहीं कुछ। अरे कहे कि 800 रुपया खते भेज देंगे। खाता पर कुछो नहीं चाही, एकरा पहले बढ़िया से सीधा करै छै घर पर ल जाके, बुझलह? तकर बाद हम तोरा दिखेबा। बुझो बुझो कैसा जन बन के तुम लाई आए, ओकर से खींच के लऽ के चला गया। तऽ हमरा की पता कि ओकर साइन ले जेता, हमरा पाइ दू, हम घर जाइ छी हम। बुझिए बुझिए, ठीक है ठीक है, देते हैं देते हैं। कहीं चुनचुनाने लगा, कहीं हगवा दीजिए हगवा दीजिए। रे बजर खसा बुढ़बा, टाइम खत्म हो गेल तऽ आब कथी हगवा दू हम? हाँ? लावा दू। बाप रे बाप, बुढ़ा के जेना खबा के बीमारी धरे छै, कोरी फूटल है। बुझो बुझो लबा दुआ नहीं हगवा हाँ, दीजिएगा। कथी के लाबा दुआ हगवा दे? हमरा लाबा दुआ में पाई देब के? अच्छा ठीक है, ठीक है, हम घर पर लेके आते हैं पैसा। ठीक है, जल्दी आओ। ठीक। नहीं आब तो कल से काम छोड़ देब हम। बुझो आई एक तो आदमी को रोजगार नहीं मिलता है, आ हम रोजगार देते हैं घर में तो ये आदमी सबको जो है खराब बुझाता है का। आई देखे माला अपना मुर्गी को खींच के ले गया, ये कौन तो क्या बात हुआ? भलाई सबको नहीं धारता है, बुझे कि नहीं बुझे? भलाई के सबको नहीं धारता है।